बोले कि हमर बच्चा नहीं है। हाँ? हमर बच्चा नहीं है। शादी के हमरा एक साल भ गेलै तऽ हमर बच्चा नहीं तऽ केकर बच्चा है? तुम्हारा बच्चा नहीं है। देखियो देखियो। हेलो, अहाँ सबके दिमाग खराब भऽ गेल। हाँ हाँ, अहाँ सबके दिमाग शादी भी हुआ तो मजबूरी में हुआ है। मजबूरी में तऽ तुम्हारा मजबूरी में बच्चा केला कैली हमरा से शादी जिंदगी के केलक बर्बाद उस मजबूरी में तुमसे बियाह? कभी हम प्यार किए हैं क्या? देखियो देखियो, लाज लगे है। अहाँ सब ने टोल घिना के राखि दे, बुझलहुँ ने? टोलक लोक सब तुमसे हम कभी प्यार किए हैं? नहीं किए हैं ना? नहि। एक साल केना और सब पेट में बच्चे नहि छै और कोनो फेर एलै गे, दुलरी एलै हँ ने? आब ये? दुलरी आइ की भेल यौ? एगो बात बोले के छै। हमरा से की बात? ई जे हर दिन टेना में नहीं करे, आइ जे बोले कि हमर बच्चा नहीं है। हाँ? हमर बच्चा नहीं है। शादी के हमरा एक साल भ गेलै तऽ हमर बच्चा नहीं तऽ केकर बच्चा है? तुम्हारा बच्चा नहीं है। देखियो देखियो। हेलो, अहाँ सबके दिमाग खराब भऽ गेल। हाँ हाँ, अहाँ सबके दिमाग शादी भी हुआ तो मजबूरी में हुआ है। मजबूरी में तऽ तुम्हारा मजबूरी में बच्चा केला कैली हमरा से शादी जिंदगी के केलक बर्बाद उस मजबूरी में तुमसे बियाह? कभी हम प्यार किए हैं क्या? देखियो देखियो, लाज लगे है। अहाँ सब ने टोल घिना के राखि दे, बुझलहुँ ने? टोलक लोक सब तुमसे हम कभी प्यार किए हैं? नहीं किए हैं ना? नहीं, एक साल केना नहीं बीतै? प्यार तो डेढ़ एक साल। साल तुम्हारे साथ तुम्हारे पास रहे हैं, तुम्हारे तुम्हें छूने के लिए दिए हैं? के तोर बाप खुआबै छौ? हाँ, बाप खुआबै छौ कि निर्लज्ज छी पैती नहि तऽ? हाँ, ई ककर बच्चा छियै? खबरा नहि छियै। मेरा बॉयफ्रेंड का है, जिससे हम देखिए, प्यार देखिए। करते हैं उसका है। हे भगवान। बियाह हमरा से आ बच्चा केकरो और के? बच्चा छलो बियाह से पहिले ये खसती। पूछना चाहिए था ना। हाँ, कि शादी में मैं किया नहीं तुम बतेली? किस बात की खुशी मना रहे हो? तुम्हारा होगा जब भी तुम खुशी मनाओगे ना। अरे हम तो यही ना सोचे कि हाँ तुम सोच रहे हो। हेयौ, तुम्हें नहीं चुप पता? चुप वहाँ, चुप अखन, ठीक छै? हमरा बात कर दियौ। आइ जखन तोरा बॉयफ्रेंड के बच्चा छलो पेट में तखन माय बाप पर किया ने कहली जब नहीं करब बियाह? जब माँ बाप को बताए थे, माँ बाप कह रहा है कि मैं तुमसे उसके साथ शादी नहीं दिलाऊंगा। माँ बाप ने मना कर दिया। तऽ ओ तऽ माय बाप के कहिबे ने। एतऽ हमरा तू हमरा ओहिठाम आबि कऽ तू हमर नाक चोट मो। हाँ, तो जबरदस्ती शादी करवाया है। तऽ जबरदस्ती शादी करलो तऽ हम की करियौ? हम की तो हमने करियौ? क्या करे? हाँ? पेट के फोड़ देबो हम, बुझल? निराशी नहीं तन। तुम क्यों फोड़ोगे मुझे पेट नहीं को? तन तऽ नहि। जबरदस्ती एतऽ फोड़ोगे। तोरा हम रखियौ रखियौ? हाँ, तू ककर दिन उसका होगा ककर जब भी तुम फोड़ना, उसका है लाज ही नहीं तो लगे किसी से फोड़ना। लाज लगे बच्चा लऽ कऽ तू एतऽ बकचोदी करे में। छी, तोरा में तऽ किया रखबो गै? हाँ, नहीं रखना है तो मत रखो। है, निकल कर, निकल। क्यों निकलो घर से? किया एतऽ अड्डा जब क्यों निकलूं? हिस्सा लो। हाँ, हिस्सा लूंगी। कथी का हिस्सा गे? शादी कथी का करके हिस्सा? लेके आया। शादी कऽ के जे अनने रहो कि my शादी बाप तऽ करके कही ने ना, my बाप तो हमको किया कुकर्मी जन्मेलको, किया जन्मेलको से मम्मी कहो पापा ना। सही हाँ? जन्म दिया है। हाँ, तो सही जन्म दिया तो इएह दुआरे जे दोसरा के बच्चा लगा दोसर ठाम जाओ। लाज हाँ, लगे तो है। लेके आया शादी करके ना। है, एकरा काटि दियौ खून। लाज लगे बोले में लाज लगे है। एकरा my बाप ई कथी के हिस्सा लेते, पहले ई बताइयो ना। जब हर चीज बच्चा का। हमर नहीं हो हर तो कथी के सुनू। हिस्सा लेते? हम कहै छी जहर बच्चा का हिस्सा नहीं, लेकिन मेरा तो होगा ना। कुट्टी कुट्टी काटि देबो तोरा आब। कुट्टी कुट्टी घर में काटि घर में नहीं रखे वाला छियो। गाँव समाज में हमर नाम बदनाम नहीं कऽ देलक। जेबही? नहीं। अच्छा, यहाँ से तोर बाप हिलेंगे के नहीं। लागल छौ? बाप के लागल छौ कि नाना के लागल छौ गे? हाँ, बाप का ककर नहीं लागल है। छौ? जो नाना शादी के? करके लाया उसका है। शादी कर एके अथी देबो ने जे देखै छी ढेरे के फोड़ि देबो हम, ढेरे के फोड़ि देबो। देखियो देखियो।